कहलियै हँ, एना जे रुसबै फुलबै तऽ केनो नीक लगैए अहाँके आँय? तऽ की करू, नहि रुसू फुलतै तऽ कानू। केहन बड़के चीज छै ओ जे अहाँ कहै छी कि हमरा दऽ दिअ, दऽ दिअ? कतऽसँ दऽ देब? कोन सा हम पहाड़ मांगि लेली आ कि घर घरारी कहली कि लिख देला अहाँके बाबू मायके हमरा नाम से? एतऽ टीवीए तऽ मांगै छी। तऽ अखन कतऽसँ देत? चलू ने, डोंगा तेंगा तऽ अखन बाकिए छै। हमरा डोंगा तेंगा के नहि इंतजार करे के है, हमरा अखन चाही आ ओहो आइ के आइ डेट में हमर चाही। माय बाप बेईमान नहि छै जे सरकार से दऽ दै छै। हमरा दीदियो सबके दऽ देने छै। हम देखने छियै केहन केहन आदमी के बियाह होय के बाद केहन केहन आदमी जुबान से मुकरि जाइ है, हमरा बहिन पलट जाइ है। हमरा बहिन के जर्सी गाय रहे सकारल तऽ गेलै बाबू तऽ लऽ के गेलै पुछारी में। हम कुछो नहि जानै छियै, हमरा टीवी चाही तऽ चाही। आ अहाँ जादे बीच में फटर फटर नहि कहू। एते हँसा अहाँ के नहि शौख लगै है कि दुनू प्राणी बियाह कऽ के जेबै, सोहाग रात मनेबै, तऽ ओ बड़का टीवी रहतै तऽ ओहिमे फिल्म सब देखबै, आँय, बैठ के ठीक टाइम पास छै, करबै। लेकिन अखन कतऽ से देत? जत्ता से दै गेलै ने, व्यवस्था करै ने अपन रहऽ देतै। दियौ, ई शौख श्रद्धा एक दू महीना बादे पुरबै तऽ नहि होतै? अहाँ बात समझे के कोशिश करू, नहीं तऽ अहूँ हमरा दिमाग नहि खराब करू। बाप में नहीं अड़ल रहू अपना जिद पर, अड़ल रहू जिद पर। बाप रे बा, ई मौगिया के जे मन होइया, इने चाह कि बाप माय के धन हम ली। जेना बाप माय के अरज के आरो धइए देते। कुमार में तऽ जिंदगी भर धन अरजबे केलही, बियाहो के बाद तऽ कम से कम लेके दिमाग रखल कर। पागल मौगी कहीं के दिमाग खराब कऽ के दे। देखै छियै, देखै छियै, मन खिसियै तऽ भागिए जेबै। रहिया तू पड़ल बाप माय के देहरी निपेत रहिया, बियाह बियाहे भऽ जेतौ। करा कहबै बौआ रे। की भेल? की हाल चाल? बढ़िया बढ़िया। रे, बियाह में नहीं देखलियो। ओ बियाह में हमर बेटा छोटका गेल छला, हम कनी दोस्त के बियाह में चल गेल रहिए। तोरा सन होनहार लड़का हमरा बियाह में नहीं छला, बड़ा तकलीफ भेल हमरा, बुझली ना? केहन ठीक ठाक रहला शादी बियाह? हाँ, सब चीज ठीक ठाक रहले। हाँ। तोरे खोजे ला गेल छलियै। बोला ना की? हाँ, कहलियो कि एकटा जे छै से छोट सी समस्या आबि गेल हन। बोला ना, समस्या हम पूरा करबा ना हो, कह ना। कहलियो जे 25-30 हजार रुपैआ कनि व्यवस्था कऽ ले ना। ए, अरे कोनो पैसे- बेसी नहि मंगलियो बाबू रे, एते पाइ तऽ लोक सिरमा तरमे रखने रहै छै। हाँ। हम बुझलिया हो, अखन ये चुगली काकी हमरा मिलल रहे भोरे भोर, बुझल ह? हाँ। ओकरो हम 3000 लेने छी, ओहो बेज्जत केलक हन। रहिते तऽ हम ओकरा नहि दऽ दितियै? तोरा कहाँ से देबा हम? ओहो कह छौ 25,000। हाँ, तऽ 1 रुपया ला बुझा सोचे पड़े है। किया रुपया मांगे छहक? अहाँ काल्हि राति शादी भेल हन, आइ एकाएक रुपया, कोनो दिक्कत उक्कत भऽ गेला की? की कहियौ, जमाए जे छै ने, हाँ। आब अचानक अखन कहलकै जे हमरा टीवी चाही। हाँ। जा, टीवी अहाँ गाड़ी ताड़ी देबे केलक सब किछु, तऽ टीवी कथी? आब की करबै, जमाए वाली बात छै। कहलकै तऽ कहलियै कि दऽ दै छियै। हाँ, अरे 25-30 हजार रुपया कोनो बड़का चीज थोड़े छै, लेकिन रुपैआ खर्च भऽ गेल छै आब अखन। तऽ नहि रहै तऽ कैला गेछले छक? आँय, अभी जे खोजे छ, अब बुझा घर पर आयल कुटुम ह, आ तब खोजे छ रुपैआ, आ नहि मिलतै तऽ की करबहक? ऐ, देबै कि नहि देबै? हमरा रहितऽ तऽ आँय? दऽ दितियै। हम ककरो बेइज्जती नहि सहै लए चाहै छी, बुझल? रहितऽ तऽ दऽ दितियै, नहि है, बुझल? देख, ककरो ओरियाबऽ दोसर जगह। आब की करबै? आब कतऽ खोजियै? लगैए एक बेर बेइज्जती भइए टा जायब। अच्छा, एक बेर मुखिया जीके देखै छियै, मुखिया जीके। हँ, पैर हाथ नहि हेतै तऽ पकड़ि लेबै, कोइ देखै लए जेतै। तऽ सुनू ने, अहीँके घर पर जाइ छलहुँ। की? कहलहुँ एगो बहुत बड़ा हमरा समस्या छै, कनि इज्जत आब बचा तऽ लिअ। समस्या अहाँके निदान भऽ गेल। आब तऽ अहाँके बेटीके शादी भऽ गेल, सब कुछ भऽ गेल, आब तऽ बिदागरियो भऽ गेल होयत, आब की नहि दिक्कत? बिदागरी भेलै हन। कहलहुँ की जे हमरा 25,000 रुपैआ चला दिअ ने, आ हम अहाँके बस 2-4-10 दिनमे अहाँके पैसा हम मतलब सधा आओर देब। कोनो काज दुनू प्राणीके नहि मिलैया? बुढ़वा अलगे मिलल छल तऽ कहल हमरा 25-30 हजार चला दिअ, अहाँ अलगे, मतलब की? मतलब की हम कहूँ? कोनो गाछ छियै? सबटा बिहार आँय? सब नीके नीके भऽ गेलै आ बिदागरी के समय एलै नहि, तऽ तखन हमर एतबो जमाए तऽ कहै छै। सोचैके चाही जे गाछ नहि ने छी हम, ओहो मांगे है। अहाँके घरवला आयल छलखिन जे सेहो अहूँ सएह सुनू, कहै छियै। जरूरिए ओ सुनू एहन की भऽ जरूरी? गेल। बड़ाई बड़ाई एते जे चूर छल हैं? एक बेर जने जरूरी बाप रे बा, हमर जमाए ई है, हमर जमाए ऊ है, हमर जमाए ई है। ओ तऽ छलै, लेकिन हैं? एहन जरूरी भऽ गेलै। अखनी बैठल है बेटी घर में आ नाटक करे है अहाँके जमाए। जमाए हमर कहै छै हैं? जब तक टीवी नहि देबै, बड़का वाला टीवी, तकर बाद हम जेबे नहि ओहने करब। जमाए करे, सोच के नहीं करे। देखियौ। पढ़ल लिखल है, ई है, ऊ है, ओ तऽ होशगर हम हमर नहि देखै जमाए छलियै, है। देखलखिन हैं? य, ओ तऽ चीर अभी कऽ तो नहि इज्जत के नहीं देखलियै। इज्जत के धजिया उड़बे है ना एखन, अखन मजाक बनबे है। अच्छा, सब बात ई छोड़। चाही, ऊ चाही। हैं? सुनू, पैसा नहि देबै तऽ एगो बात कहूँ? हाँ, की? अहाँके घरमे अगर पुरनो टीवी आर तऽ दऽ दियौ। हमरा टीवी उवी नहीं है ने पैसा है, बुझलहुँ? अहाँ सबके ई नाटक है रोज के, एना कऽ कऽ के, एना कऽ कऽ सब पैसा बरगले दूर नहि जाउ, करै छै। अहाँ तऽ दूर जे छै जाउ से कथी जाउ। मजाक नहि, हँ, मजाक मजाके ए, उड़बऽ लगलहुँ, जाउ। पैसा आगले छी, टीवी ले छी पुरना। कहै छै कते दिन सुनू ने, सुनू ने। की भेलन काका? की हाल चाल? ठीक छै हिनका तऽ बेटीके बियाह भेल छलनि हँ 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 तऽ चलि गेलनि बेटी नहि नहि के नहि गेलै एखन हम अहीं तऽ? ओहिठाम चलल छलहुँ हँ हमरा एथिन हँ कथी लए जाइ छथिन हमरा कहलहुँ एथिन कि एकटा समस्या आबि गेल कनि जे छै से मदद कऽ दिअ ने कथी मदद कऽ दियन मदद करे वाला हेतै तऽ कऽ देबै नहि करे बीस वाला हेतै पच्चीस तऽ नहि हजार करबै रुपैआ अछि तऽ हमरा दऽ ने दिअ काका हमरा एकोटा पैसा नहि छै हम कहाँ से दियन पैसा से कहत पहिले पैसा लऽ कऽ की करथिन अभी अरे टीवी किनतियै ताहि दुआरे हँ टीवी कहलहुँ। किनतियै हँ आब लड़का एखन कहै छै हमरा टीवी दिअ आ तऽ पहिले देखथुन पहिले एतेक बड़ाइ करै छलखिन जे माने लड़का के टीवी दुनिया जहान गाड़ी हँ, फल्लाँ ठीक छै, चिल्लाँ ठीक। सब किछु सुनू, छेबे सुनू करै, ने, से पहिले कहू। हम आँय? बुझलहुँ। आब अखन टीवी लए लड़का घिनबै छनि एहने लड़का कऽ कऽ एलथि हँ पढ़ल लिखल आ- लड़का आब की छलखिन करबै आब सपाट कहि छनि। देलकै तऽ एकटा आँय? काज करू ने कथी? रुपैआ नहि अछि हमरा नहि अछि आ रुपैआ तऽ हम कहाँ से दियन सुनलहुँ हँ जे टीवी अहाँ जे छै से 2-4-5 दिन पहिने कीनल यऽ तऽ उएह टीवी हमरा दऽ दिअ आ हम अहाँके बादमे कीन कऽ दऽ देखू देब रे एहन बात बजबो नहि करिहे बुझलखिन टीवी हमर धिया पुता सब अनका घरे जाइ छलै देखै लए अनका अंगना बात कथा कहै छलै हमरा बाल बच्चाके तखन ई हमर खरीद कऽ देलखिन हँ बुझलखिन कर्जा हम अपने उठेलियन आ हिनका हम कतऽसँ ओ टीवी लऽ कऽ दऽ दियन है तऽ दऽ देबऽ है कोनो हम कोनो पचा लेबऽ नहि देबऽ तोरा पचा है? ले, पचवा के एना बात जे बजै करती छ तऽ किया ने है? बाजब? अखन हमरा अहाँके मुसीबत अपना- पड़ल अछि हँ, सुनू कोयला छै कोनो चीज अपना सुखे अहाँके सुखे मुसीबत पड़ल या तऽ अपन खरीद कऽ दियौ दोसर एते टाका गाँव में नहि, नहि, हम नहि मदद केने छियै तोरा। बिसरि गेलहक अपन दिन। हमर नहि हैं? किछो मदद केने छै मदद नहि केने छियनि। हँ तऽ बाल बच्चा हैं? जाइ छलहुँ करती दूरा पर तऽ झझकार कऽ विदा कऽ दै छलखिन छत नहि झझकारि छलै, कऽ छत विदा पर कऽ जाइ दै छलै छथिन। तऽ हमरा बाल बच्चा के भगा दै छलै छत भगा परसँ। दै छथिन। आइ जमा हैं? लऽ कऽ घुमल फिरै छथि बुझलखिन हे कहलकै एते टीवी घमंड नहि नहि छै, कर टीवी टीवी घमंड भोग नहि नहि हेतऽ हिनको किनला भोग हँ नहि लेकिन भोग। खराब भऽ जेतऽ बेटी टीवी सबके आब बुला भोग ना नहि हेतऽ, भोग नहि हेतऽ, दुइयो महीना नहि देखबऽ फल्लाँ हँ डॉक्टर। मिस्त्री अबैत रहत तऽ ठीक करैत रहत अहाँके हम तऽ मिस्त्री हम तऽ व्यवस्था कैये लेब जायब, डॉक्टर घर जायब आ बेटी सब आबि कहिये कऽ लेब। हॉस्पिटल से जायत उठि कऽ खसोना बुढ़ बाप रे बाप कालू की भेला अरे बाप रे बाप ई तऽ सौंसे गाँव जे है से घंटी काका हुनकर परिवार जे पाइ मांगने घुरे जे पाइ दे पाइ दे पाइ दे जे ए। दुल्हा रुसल है टीवी ले हो हमरो पता है घंटी काका हमरो मिलल रहे कहे कुछ पैसा चला 25-30 हजार आ हमरा है नहीं कहाँ से दियै? है वाला बात नहीं ई बताबो जे गछल के किया उ टीवी हम देबा ई देबा आब लड़की घर में बैठल ओ गछल के से हम उ चाहे छै कि ओकर बाहरे पास बैठल लड़का बड़ पढ़ल लिखल छलै आब बताबे एगो टीवी ला रुसल है सबसे मूर्ख है पढ़ल लिखल के हाँ? पढ़ल लिखे जो कोई कहे उ मूर्ख तऽ- भऽ जाए से मूर्ख है उ बाते लड़का से बुझाए है हैं लेकिन- आब हाँ हमरा बड़ा अजीब लगे अजीब तऽ लगबे करे आ मान लो नहीं होते टीवी तो एकर मतलब की करते छोड़ देते भाई हम छोड़ के भाग जेबै दुल्हाते नहीं ए, सुनै छै, हम गाँव के आदमी तऽ सौंसे काटि गाँव खोटि के राखि गुल देतै गुल ओकरा। भेल घुरे आ मार पायल पीट के आ पायल सोच कऽ बोआल देतै। घुरे दुनू प्राणी आ कोई देने है हैं आ बताब तोरो नहीं छला हम हमरा कहाँ तऽ दै वाला नहि छला तऽ छियै नहि देलियै। उ बड बड़ाई करते जमा के ते हम उ नहि देलियै कहले जा तू बौआइत रह ये कनिया अहाँ लगन हम जाइ छी किन दौड़ा हमर ला? इज्जत बचा लिअ कनिया ये की इज्जत बचा लिअ काका आयल छलन जे इज्जत बचा लिअ नहि अहूँके हमरा नहि दे की लागत सुनू ने कहलहुँ कि जे केना हमरा 25,000 रुपया चला दिअ आ बस हम 10-20 दिन के बाद अहाँके पैसा दऽ देम कनिया। देखथुन काकी हमरा पास रहितै तऽ देतियन लऽ कऽ हमरा पास अभी पैसा नहि छै बुझलखिन एना जे बेटीके बियाह करथिन जे बेटीके बियाह कऽ कऽ मने दूरा पर जमा कऽ बैठा लेथिन आ रुपैआ तक नहि फिरथिन तऽ केना लोक बियाह करै कनिया छै? से बियाह कहत भऽ पहिले। गेलै शुभ आँय? शुभ के जे सामान गछने रहियै ओहो सबटा दऽ देलियै आब हमर जमाय की कहि रहल छथिन जे जब तक हमरा बड़का वाला टीवी नहि देबै तब तक हम बेटीके बिदागरी नहि करब आब इएह कहियौ कनिया जे अगर छोड़ि कऽ चलि जेतै बियाहल बेटी जे घरमे रहतै तऽ हमर इज्जत बचतै सुनत इज्जत नहि बचतै लेकिन कहथुन जे हम दुरागमन में देब लऽ कऽ अखन जे की कहै छै लोक सब मंगै छथिन पैसा तऽ पैसा कतौ कनिया राखल नहि छै मानै छै कहली दुरागमन अहाँ कहै छी हम कहलियै चौठारी दिना हिनका हम चौठारी वाला भार लऽ कऽ हिनकर ससुर जेतै ने तऽ ओहिमे टीवी हिनका दऽ देबनि से तऽ हमर जेना मानबे नहि करै छै हे कनिया नहि हाथ मानै जोड़ै छै छी देखियौ हाथ नहि जोड़थुन हम हाथ जोड़ै छियनि पैसा हमरा पास लऽ काकी कहै छलै ने बौआ के जे अथी लए टीवी किनने छियै देखै लए सब बात कथा कहै छलै तऽ ओ टीवी लऽ कऽ दऽ दिअ हम उचित होइ छै जे हम बच्चा के देखै अच्छा, लए एक टीवी काम खरीद करू। लिहन टीवी लऽ कऽ दऽ दिअ से पहिले कहाँ से लऽ कऽ दऽ दिअ ठीक है, पैसा नहि देथिन ने हाँ। तऽ कम से कम जे घर में टीवी खरीदने छै वएह दऽ दिअ चुपे चाप चलि जाउ दोबारा एहन बात बजबो नहि करियै बुझलखिन बड़ छटपट छटपट कऽ कऽ बजै लए एलथि हँ टीवी लऽ कऽ कहलखिन जमाय हमर बड़ सुन्दर यऽ तऽ कैला घिने नहि छै नक्की दूर कटा जाउ। जमाय नहि देम तऽ नहि दिअ लेकिन एते बेज्जत नहि हमरा बेज्जत करू बेज्जत केना नहि करबन से पहिले कहथिन टीवी सबके काल भऽ गेलन ऐसा नीक नहि एलैती सएह नीक की भेल की हेतै से कहत पहिले घंटिया बुढ़वा बेटी के बियाह केलकै हन अनका भरोसे कि अपना भरोसे से कहत अपना पहिले। भरोसे। अपना टेट में रुपैआ रहे तऽ ओ काज करू जग में पैसू आ नहि रहे तऽ नहि पैसू जग में बुझलखिन हमरा बौआ के वएह सब ओ अंगना जाइ छलै सब अंगना टीवी देखै लए दुनिया के बात कथा कहै छलै से पहिले कहत एहि चलते सब काम छोड़ि कऽ ओकरा टीवी खरीद देलियै हन आँय एकरा छत पर हमर बच्चा जाइ छै दुनिया के बात कहै छलै से जाबे नहि रहै छत आ एखन देखथुन दिन एके दिन नहि रहै छै कहै छै नहि नित रहनो धने पुते कखन टूबल टूटब दैबक पुते आ एखन बियाह केलकै हन बेटीके आ एकटा टीवी लए जमा घिनेने छै तऽ हमरा से मांगै लए एलै हन बाप, से नाक पहिले में कहत। दम कऽ आँय? देलकै ई दुनू प्राणी मतलब पूरा टोल नहि छोड़लकै सएह ने से पहिले कहत कोनो कोनो अंगना नहि छोड़लकै ओ आ अंगना सब नहि जगह छोड़लकै पाइ मांगने घुरे आ बताउ अहाँ लग गेल छलै अरे हमरा लगे छै टीवी जब रखने छी अपना घर में तऽ अपना सुखे मतलब रखने आ छी ओ अपना केकरा सु- सुखे आ ओ घर टीवी हमरा दिअ जे जमा के हाँ जमा के दऽ दिअ लऽ कऽ आ हम अहाँके बाद में खरीद कऽ दऽ देब हद तऽ भऽ बाजार गेल। में नहि छै टीवी बाजार से हद खरीद कऽ भऽ देतै तऽ। गेल बाप रो बा हमरा तऽ कान पकि गेल एकर नौटंकी देखै छी गाँवमे जेम्हर जाइ छी तेम्हर जे से कालू मिलल छल कालू वएह बात अहाँ मिले वएह बात हमरा अपनो भेटल छलै वएह बात आब बताउ कि गाँवमे की भऽ रहल है देखियौ तऽ गाँवमे नहि छलै ओकाद देखथुन। तऽ नहि ने गछती के जे वएह टीवी ने आ ओहन जमा नहि कऽ के आनतियै कहै छलै हमर जमा बड नीक यऽ लोक से लड़ाइ करै छलै कोइ एक कहै छलै ई लड़का एहन छै ओहन छै तऽ आइ के डेट में की निकललै मुलल मुँह मटकुरी बड्ड सनक फोड़ बड़ा देलक तऽ कराही बड्ड सँ। बड़ा आँय? बाप रे भाई देखो कि ओकरा नाटंकी अपने अंगना में भऽ रहल अनका है नहि दोषी आँय? जखन अनका हमरा की कहैया आ भोग भऽ जेतौ भोग नहि रहतौ आब बताउ। अथी लगतौ मिस्त्री लगतौ बुझथुन तऽ हमरा टीवी में मिस्त्री लागत तऽ एकर बेटी जबे ने डॉक्टर लगमे जेतै से पहिले कहत आब तऽ ई कोनो बात भेलै आब हमरा इच्छा आँय? हेतै के देब नहि इच्छा नहि नहि देब इच्छा हेतै जाउ नहि देब अहाँके जे सबके हँ अंगना में काज छै बुझलखिन बाप रे बा ई सब कते टाइम लगेन है अखनी कखन तक हम एकरा दरवाजा पर बैठल रहब से नहि जानि अखन तक ले तऽ अहाँ अपना घर पहुँचल रहिती हमरा लऽ के की भेलै की भेलै टीवी व्यवस्था भेल रे नहि भेलैया तब ने लेट होइ छै तऽ किया नहि व्यवस्था भेल हन आँय बैठा के एतऽ हमरा दरवाजा पर बेइज्जती करबा रहल छी की बेइज्जती के कोन बात छी हाँ टीवी सकारबे केलक तऽ आइ ने काल्हि तऽ दैये देत हमर आइ माय ने काल्हि हमरा नहि चाही अखन के अखन हमरा टीवी चाही बाप। एकटा टीवी ला गुहा गिंजन केने टीवी ला अहाँ सब करबाबै छी आँय कर कुटुम सब अंगना घर में की कहैत होत अहाँ बस, करबाबै छी ने बेइज्जती। अहाँ के नीक लगे है तऽ हम की करू माय बाबू के मर गेलै की जाने गेली एते देर में दोसर सास ससुर सब रहते तो तऽ जे कहते से खरीद के दऽ देने रहते ऐसा तमाशा खड़ा केना घर में देखू, टीवी- जेना बुझा मेहमान नहीं कुछो कहे तो जे मन है से आइ करिए, ने जे काल्हि मन- टीवी जेना तऽ मन हमर से माय करिए। बाप देबे करत लेकिन अहाँ जे नाक कान कटवा देब। कहाँ बैठो हट हम कहाँ बैठो हट ये सुनू ना जा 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 ये सुनू ना ये एना नहि करथिन मेहमान कहलियनि दिमाग कि खराब कऽ के छोड़ि देने की भेलै बाबू कहलियनि कि जे टीवी कतौ चान के दऽ दहु बाप रे सकर लहु कैला अरे तखन से तऽ गाममे सबके ओहिठाम गेलियै आँय गेल छलियै चुगलाही काकीके ओहिठाम आँय एकटा टी वी जे छै से 4-5 दिन पहिने किनलकै कहलियै उएह लऽ कऽ दऽ देबै नहि देलक आँय मेजबान सौंसे से बौआ के आबि गेलै हम वचन दै छी बादमे ने लऽ लेब। हँ बादमे हम लऽ लेब। कहली ने हम कुछो नहि जानै छी बादमे लऽ हमरा लेब। टीवी देबै कि नहि देबै से कहू सुनथिन हम ने कहाँ कहै छी जे नहि घुमलियै देब कतौ जे छै से टीवी के पैसो नहि कोइ देलकै जे हेबै तऽ एहि दुआरे हिनका कहै छियनि कि जे जाथिन एखन बिदागरी भऽ कऽ आ चौठारी दिन हिनका ससुर जे भार एकदम एकदम हँ हमरा नहीं चाहिए जहाँ से दिया लेकिन हमरा टीवी चाहिए चाहे घर बेचू चाहे घरारी बेचू चाहे अपने आप के बेचू चाहे गहना जेवर बंधक धो के दिया लेकिन हमरा टीवी चाहिए तो चाहिए अरे पाइ के जोगाड़ हेतै तऽ जेबै तऽ शहरमे ने लबै ला गाममे थोड़े भेटतै तो नहीं ना भेल जोगार नहीं, तो नहीं। राखू अपना बेटी के पकड़ू पाक पकड़ू हे, देख, जहिया देबै टीवी वहिया हम लऽ जाए बीबी मेहमान या सुनू ना के मागे हम कोन प्यार दैया तोर सबके काया जुड़ल हौ ना देखी लोक सब देखै छै समाज लोक सबटा दुश्मन माँ सब देख रहल छौ भाषा से पहले उचैर के ये बियाहल बेटी हमर घर में रह गेलै आ छोड़ बिदागरी ओने केलकै आ चलि गेलै हमर जमाय लोक अब जहाँ ने टीवी देबही तहने बीबी लके जाता भोग पोता बुच्ची के लऽ जाउ आगा चल बौआ घर चल घर चल आब हम टीवी के व्यवस्था करब तकरा बादे जे छै से बिदागरी हेतै चल।